टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। हमरा सब आजुक दिन यिर्मयाह के पोथी के 46 अध्याय लग पहुँच गेल छी। एकर अर्थ यह भेलै कि आजुक दिन हमरा सब 46 अध्याय सँ लऽ कऽ 49 अध्याय धरि देखब। शनै शनै हमरा सब एहि पोथी के समाप्तिक दिस बढ़ि रहल छी, अर्थात जे आइ क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि लागल छी। एना तऽ परमेश्वरक के पोथी के केओ अध्ययन अपन जिंदगी भरि पढ़ि कऽ समाप्त नहि कऽ सकैत छथि। प्रभु के एकटा महान दास कहैत छथिन कि प्रभु के पोथी के अध्ययनक अध्ययन केओ समाप्त नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभुक पोथी में ततेक बात अछि, ओतेक बातक जाने में एके पोथी में लोकक के जिंदगी खत्म भऽ जेतैक। मुदा क्रमबद्ध रूपे आजुक दिन प्रभु परमेश्वर हमरा सबके एहिठाम लऽ अनने छथि। अखन यिर्मयाह मिस्र में छथिन। हुनका ओ सब ओतऽ हुनक इच्छाक प्रतिकूल में लऽ गेल छलाह, अर्थात जबरदस्ती लऽ गेल रहनि। अब यिर्मयाह ओहि देशक के लग पासक जे देश अछि तकरे विषय में भविष्यवाणी कऽ रहल छथिन। परमेश्वर बता रहल छथि जे मिस्रक साथ में की होबयवला छनि। ओ सब ई सोचि कऽ यहूदा छोड़ि कऽ, अर्थात जे सब ई सोचि कऽ यहूदा छोड़ि देने रहथि कि ओतऽ बड़ शान्तिमे रहब, अर्थात मिस्रमे, हुनका सभक दुर्दशा आरम्भ भऽ जाइत छनि। प्रभुसँ अलग भऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकैत छी। यूहन्ना रचित सुसमाचार 15 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। प्रभु यीशु मसीह कहलनि कि हमरासँ अलग भऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकैत छी। प्रभुक बिनु सचमे केओ किछु नहि कऽ सकैत छथि, ई बात बड सत्य अछि। परमेश्वर कहैत छथि, हमरा लग अहाँ सभक लेल एकटा समाद अछि। युद्ध मिस्रमे होबयवला छनि आ नबूकदनेस्सर अपन कब्जा मिस्रक ऊपरमे करऽ करऽ पर छथि। दोसर गपमे हम बाजि सकैत छी कि राजा नबूकदनेस्सर मिस्र पर पूर्ण रूपेण अधिकार कऽ लेथिन। ओतऽ ओ शोर पाड़ि कऽ कहैत छथि, मिस्रक राजा फिरौनक सत्यानाश भेलनि, किएक तँ ओ अपन बहुमूल्य अवसरकेँ गमा देलनि। एहि बातक हमरा लोकनि यरमियाक पोथी 46 अध्याय के 17 पद में देखै छी। दोसर शब्द में ओ अब फिरौनक ऊपर भरोसा आ आशा नहि कऽ सकैत छथि। आब मिस्रक पराजय निश्चित भऽ गेल रहनि। एकर मतलब इएह भेलै कि जहन प्रभु अहाँके प्रतिपक्षमे भऽ जेताह तऽ अहाँके पक्षधर केओ नहि रहत। हे मिस्रक रहऽवाली बेटी सब, बन्धुआइमे जयबाक लेल सामान तैयार करू, किएक तऽ नोब नगर उजाड़ और एहन भस्म भऽ जायत जे ओहिमे केओ नहि रहताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यरमियाक पोथी 46 अध्याय के 19 पद में देखै छी। एहिठाम मिस्र के दुर्दशा के विषय में भविष्यवाणी कयल गेल अछि। आब हमरा लोकनि कने आगाँ बढ़ब। यहूदाक बचल लोक फिरौन और मिस्रक ऊपर विश्वास कऽ कऽ पैघ गलती कयने रहथि। हुनका सभक तऽ अपन विश्वासक ऊपर भरोसा रखबाक चाही। दोसर गप में हुनका सबके तऽ अपन परमेश्वरसँ भरोसा रखबाक चाही आओर अपन परमेश्वरसँ मजबूती प्राप्त करबाक चाही। अनावश्यक ओ सब एहिठाम भागि गेल छलाह कि एहिठाम आबि कऽ ओ शान्तिसँ रहताह, मुदा बात किछु आर भऽ गेलनि, किएक तऽ नबूकदनेस्सर आब एहि देश पर सम्पूर्णताक साथ अधिकार करऽवला रहथि। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम यरमिया कऽ रहल छथिन। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ 46 अध्याय के 27 पद में। मुदा हे हमर दास याकूब, अहाँ नहि डेराउ, और हे इस्राएल, विस्मित नहि होउ, किएक तऽ हम अहाँक और अहाँक वंशक बन्धुआइ सँ दूर देश मे छोड़ा कऽ लऽ जायब। याकूब घुरि कऽ चैन और सुख सँ रहताह, और केओ हुनका डेरा नहि सकैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे भविष्यवाणी हुनका सभक लेल भऽ रहल छथि, वा दोसर गपमे एना कहियौ कि जे भविष्यवाणी हुनका सभक लेल भऽ रहल छनि जे सब प्रभुक संगतिमे छलाह, जे सब विश्वासी रहथि। हे हमर दास याकूब, प्रभुक यैह वाणी अछि जे अहाँ नहि डेराउ, किएक तऽ हम अहाँक संगे छी, आर एना तऽ हम ओहि समस्त जातिक अन्त कऽ देबनि जाहिसँ हम अहाँकेँ निकालि देने छी। एहिके बादो अहाँक अन्त नहि करब। हम अहाँक ताड़नाक विचार कऽ कऽ करब, मुदा अहाँकेँ कोनो तरहेँ निर्दोष नहि ठहरायब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 46 अध्यायके 28 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ लिअ। ई दुनू पदमे ई बता देवल गेल अछि, एहि बातक स्पष्ट कऽ देवल गेल अछि जे परमेश्वर इसराइलीक सहायतार्थ अखनो तैयार छथि, अर्थात हुनक सहायता करबाक लेल तैयार छथिन, मुदा हुनका द्वारा कयल गेल पापक कारणे ओ हुनक तैयार नहि छथि, अर्थात ओ हुनका सहायता अखन नहि कऽ रहल छथि। दोसर गपमे अहाँ एना बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर कोनो परिस्थितिमे किएक नहि हुनक हुनक अपने धियापुता रहै ने ओ हुनका संगे समझौता नहि करताह जँ ओ पाप कयने छथि। एहि बातक आओर छोट रूपे हमरा लोकनि एना बाजि सकैत छी कि प्रभु परमेश्वर पापक संगे कहियो समझौता नहि करतथि, किएक नहि ओ पाप हुनक धियापुता करथि। परमेश्वर कहलनि ओ तऽ हुनका दण्ड अवश्यक देताह, एतबे नहि ओ दण्ड जरूर भोगता, कारण की अछि कि ओ सब पाप कयने छथि। उत्तर बड स्पष्ट अछि कि पापक संगे परमेश्वर समझौता कहियो कोनो परिस्थिति में करबाक लेल तैयार नहि होइथिन। रोमियो के पोथी 11 अध्याय के 1 पद में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। तैं हम ई पूछैत छी जे कि परमेश्वर अपन प्रजाक त्याग देने छथि? कदापि नहि। हमहूँ तऽ इसराइली छी, अब्राहमक वंशज आ बेन्यामीनक गोत्रमे सँ थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि तैँ हम ई पूछि रहलहुँ हेँ जे कि परमेश्वर अपन प्रजाके त्याग देने छथि? उत्तर अछि, कदापि नहि। हमहूँ तऽ इसराइली छी, अब्राहमक वंशज आ बेन्यामीनक गोत्रमे सँ थिकहुँ हेँ। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि जे केओ प्रभुक संगे छथि, परमेश्वर हुनका कहियो नहि त्याग करथिन, आ एहि बातक एहिठाम यिर्मयाहक माध्यमसँ ओ इजरायलीके बता रहल छथि कि हम कहियो अहाँके परित्याग नहि करब। मुदा हँ, लगले ओ कहैत छथि कि हम पापक संगे सेहो कहियो कोनो परिस्थितिमे समझौता नहि करब। प्रभुक वचन बड सरल अछि, प्रभुक वचन बड सुगम अछि। हँ, जँ अहाँ एहि बातके बुझबाक प्रयास प्रार्थना कऽ कऽ नहि करबैक तऽ अहाँके बड भारी लागत। अध्याय 47 मे पुनः फलिस्तीनी देशक विषयमे देवल गेल भविष्यवाणीके देखायल गेल अछि। ई कनेक बचल लोकक यहूदाक लोकक एक देश सँ दोसर देशक दिस निहारनाइ अछि। हुनका सभक कतौ जेबाक नहि छनि। कोनो राष्ट्रक ऊपर हुनका विश्वास आ आशा रखबाक नहि छनि, किएक तऽ एहिमे सँ किछु देश हुनक दुश्मन रहनि। की हुनका अपन शरणार्थीके एहि तरहसँ व्यवहार करबाक चाही? कोनो हिसाबे ई बात उचित नहि लागैत अछि। मुदा जहन मनुखक हृदय अपवित्र भऽ जाइत अछि, जहन मनुखक हृदयमे कोनो तरहक प्रेम नहि रहत अछि, तहन हुनक ई बात खतम भऽ जाइत छनि। अध्याय 48 मे हमरा सब ओहि बातक देखैत छी जे एहि भविष्यवाणी के प्रतिपक्ष मे बाजल गेल अछि। अर्थात हमरा लोकनि देखैत छी कि मुआब राष्ट्र बनै सँ टोटल अर्थात सम्पूर्णताक साथ नष्ट होयबाक विषय मे कहल गेल अछि। 48 अध्याय मे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम अहाँ 48 अध्याय के 42 पदक देखियौक तऽ अहाँ पायब, आर मोआब एहन तितर बितर भऽ जायत जे हुनक दल टूटि जयतनि, किएक तऽ ओ अपन प्रभुक विरुद्ध खूब बड़ाइ मारने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि लोग बहुत बेर अपन बड़ाइ चाहैत छथि, प्रभुक बड़ाइ नहि चाहैत छथिन। अपनेके बहुत किछु कहत, परमेश्वरके किछु नहि कहत। एहि तरहक लोकसँ परमेश्वर बड़ नाराज भऽ जाइत छथिन। आजुक युगमे यहूदाक राज्य यरदन नदीके कछार पर अर्थात कछारके पूर्व दिशामे जे स्थान अछि ओते छलैक। ओहिठाम जतेक भूमि अछि ओहिमे मोआब नामक देश छलैक। हमरा लोकनि आजुक युगमे मोआब कतऽ छलैक तकरा देख रहल छी ऐतिहासिक पृष्ठभूमिसँ, ऐतिहासिक दृष्टिकोणसँ। आ मोआबी लोकसभ ओते छलाह आ ओहि भूमिक ऊपर अपन अधिकार ओ जताबैत छलाह। आ एखनो परमेश्वर मोआबी लोकक बीच दऽ कऽ नहि गेल रहथि। हम नहि जानैत छी जे ओ आजुक दिनमे कतऽ अछि। हमरा तब एहि बातक शंका सेहो भऽ जाइत अछि कि आब ओ सब कतऽ छथि, अर्थात मोआबी सब कतऽ छथिन। लोकक पहिचान करनाइ बड कठिन अछि, मुदा परमेश्वर हुनका सबके अर्थात मोआबी सभक चिन्ह सकैत छथि। अहाँ कोनो वंशक किएक नहि रहू, अहाँ कतौके किएक नहि रहू, परमेश्वर अहाँके चिन्हैत छथि कि अहाँ कतौक थिकहुँ हेँ आर अहाँक वास्तविकता की अछि। एहिके बादो यहोवाक ई वचन अछि जे अन्तक दिनमे हम मोआबक बन्धुआइसँ घुरा लेब। मोआबक दण्डक वचन एहिठाम धरि भेल अछि। एहि बातक अहाँ 48 अध्यायके 17 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि तरह प्रभु परमेश्वर बाजि रहल छथि कि हम अपन लोकक रक्षा रखवाली करैत रहबेक। आ आबऽवला युगमे परमेश्वर मोआबक घुरा कऽ लऽ अनताह, अर्थात मोआबी सब सहस्राब्दीक राजमे प्रवेश करताह। दोसर गपमे मोआबी सब प्रभु यीशु मसीहक संगे राज करताह, जहन ओ एहिठाम एहि धरती पर पुनः दोसर बेर अपन राजक स्थापना करबाक लेल औताह, अर्थात 1000 बरखक लेल। मुदा यिर्मयाक युगमे एहि मोआबी लोकक कोनो उपयोगिता नहि बचि गेल रहनि। ओ तऽ बचल नहि रहताह। अर्थात बताओल गेल अछि कि हुनका सभक अस्तित्व खतम भऽ जेतनि, ओ ओतऽ नहि रहताह। ओहिठामसँ ओ कतऽ चलि जेताह एहि विषयमे हमरा लोकनि आगाँ देखैत छी। हमरा सभ देखलहुँ जे जतेक लोक यरूशलेममे बचि गेल रहथि, ओ लोक सब पुनः एक बेर मिस्र जयबाक गलती करलाह। ओ ओतऽ परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन कऽ के गेलाह आर ओतऽ बहुत दुख में पड़ि गेलाह। दोसर गप में अहाँ बाजि सकैत छी कि ओ सब ओतऽ जा कऽ स्वयं के आगि में तपौनाइ आरम्भ कऽ देलखिन। आर जँ सोझ गप में बाजी तेना बाजल जा सकैत छै कि ओ सब स्वयं के ओतऽ जा कऽ आगि में जराबऽ लागलखिन। युद्ध इसराइली भूमि पर समाप्त भऽ चुकल रहैक। आब ओहिठाम कोनो दुश्मन जयबाक बातक सोचनाइयो बंद कऽ देने रहैत। नगर तऽ विनाशक के कगार पर छल। ओतऽ आब खंडहर आ टूटल भांगल देवार सब रहैक, अर्थात आब ओतऽ किछु बचि नहि गेल रहैक। आब ओहिठाम खाली प्राचीन सभ्यताक किछु राख बचल रहैक। लोकोक तऽ ओतऽ रहबाक चाही, ओ अपन मुकाम ओतऽ बना सकैत रहथि। ओ भूमिक बना सकैत छलाह, मुदा ओ सब तऽ मिस्र देशक दिस पड़ेलाह। मित्रवर, जहन इच्छा प्रभुक लेल जीविका बनि जाइत अछि, तहन अहाँ की कऽ सकलहुँ हेँ? दोसर बेर, मित्रवर, जहन इच्छा प्रभुक लेल अर्थात प्रभु के इच्छाक विरुद्ध में जहन अहाँ एहि बातक जीविका बना लैत छी, तहन अहाँ की सह सकलहुँ हेँ? अर्थात प्रभु अहाँक संगे की कऽ सकैत छथि? अहाँ स्वयं जा कऽ तकलीफ कीन कऽ अनैत छी बाजारसँ आ दोख प्रभुक ऊपर दऽ दैत छियनि कि ई तऽ तकलीफ हमरा प्रभुक दिससँ आयल। दोसर गपमे लोक कहत कि यौ खाली पेटे की चिन्तन हैत? की खाली पेटे मनुख भजन कऽ सकैत अछि? हम कहब जे नहि, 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 कहियो नहि। पवित्र पोथी बाइबिल सेहो इएह कहैत अछि कि ई बात कहियो सम्भव नहि अछि। मुदा प्रभुके आज्ञानुसार जँ अहाँ चलबैक तऽ अहाँक सभटा बातक इन्तजाम करबाक लेल प्रभु यीशु मसीह तैयार छथि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 6 अध्याय के 33 पद एहि बातक बड स्पष्टता साथ कहैत अछि। मत्ती रचित सुसमाचार 6 अध्याय 33 पद कहैत अछि कि सबसँ पहिने अहाँ अपन प्रभु के राज आ हुनक धार्मिकता खोज करू तऽ बाँकीक बात अहाँके अनेरे भेट जायत। अमोनीक लेल भविष्यवाणी अब एहिठाम हमरा लोकनि आगाँ देखैत छी। यहूदाक लोक आमोनमे शरण लेबाक बातक ऊपर विचार कऽ रहल छलाह, किएक तऽ ई स्थान तऽ नष्ट हुआ पर रहैक। मुदा हमरा सभक युगमे आमोन नामक कोनो देश एहि संसारमे नहि अछि। मुदा ध्यान दियौक परमेश्वर की कहैत छथिन। अर्थात आजुक युगमे जाहि युगमे अहाँ वा हम छी, एहि युगमे ई देश कतऽ अछि हमरा लोकके नहि बाजि सकलहुँ हँ, मुदा ओहि कालमे ई देश छलैक, किएक तऽ एहि देशक नामक विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। आ तकरा बाद हम आमोनीक बन्धुआइसँ घुरा कऽ लऽ आनब, यहोवाक इएह वाणी छनि। यिर्मयाक पोथी 49 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। अमोनी सब अर्थात परमेश्वरक लोकक बचाबे के प्रयास करता कि नहि करता, एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र पोथी में बड़ गंभीरता के साथ एकटा बात बतावल गेल अछि कि जहन ओ सब ओतऽ स्वयं के बचेबाक लेल गेलाह तऽ की ओ सब हुनका सभक रक्षा केने रहथि? हमरा विचार में ओहो सब रक्षा बहुत नीक दृष्टिकोण सँ नहि केने रहथिन। एदोमोक लेल भविष्यवाणी आगाँ होइत अछि। एहि तरह हमरा लोकनि एक देशक बाद दोसर देशक भविष्यवाणी देखैत छी। ई सबटा देश मिस्र के लग पासक देश रहैक। एदोमक ऊपर बहुत बेसी भविष्यवाणी पवित्र पोथी बाइबिल में मिलैत अछि। कालांतर में एदोम इसराइली सँ जुड़ल अछि। येशू और याकूब दुनू भाई छलाह आ ओ राष्ट्र एदोम और इसराइल के दुनू आदमी सँ हमरा लोकनि आगाँ देखैत छी जे बढ़ैत अछि। एदोम और इसराइल बहुत साल धरि दोस्त नहि भेल छलाह, दुनू दोस्ती नहि कयने छलाह। एदोम बड महान राष्ट्र भेल छल, किएक तऽ अपन महिमा मे ओ एहि बातक आगाँ देखैत अछि। ओ यीशु सँ अपन राष्ट्र अर्थात महान राष्ट्र बनाबैत छथि। एदोमक विषय मे सेनाक यहोवा एना कहैत छथिन। आब एहिठाम हमरा लोकनि पवित्र वचन देख रहलहुँ हेँ। एदोमक विषय मे सेनाक यहोवा एना कहैत छथि, की तेमान मे अब किछु बुद्धि नहि अछि? की ओतऽ ज्ञानीक युक्ति निष्फल भऽ गेल अछि? की हुनक बुद्धि नहि बचल छनि? खाली प्रश्नवाचक अछि। हे ददानक रहऽवला भागू, घुरि जाउ, ओतऽ लुका कऽ नहि बैसि जाउ, किएक तँ जहन हम एसावक दण्ड देबाक लागब तहन हुनका ऊपर भारी विपैत पड़तनि। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाक पोथी 49 अध्याय तकर 7 और 8 पद में देखैत छी। हमरा संगे देखियौ पद 8 के। एहि तरह एहिठाम लिखल गेल अछि, हे देदानक रहऽवला आगाँ घुरि जाउ, ओतऽ लुका कऽ नहि जाउ, किएक तँ जहन हम एसावक दण्ड देबऽ लागब तहन हुनक ऊपर भारी विपैत पड़तनि। एदोम मृत सागरक प्रक्षेत्र में छल आ वएह हुनक देशक सीमाना रहनि। ओ अपन बातक एहिठाम एहि रीतिसँ बता रहल छथिन। ओ अपन बातक बता कऽ आगाँ जा रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि आजुक पृष्ठभूमिमे ओहि कालक इतिहासक देखैत छी आ ओ आगाँ जा कऽ बड महान राष्ट्र बनि जाइत अछि। एदोमक परमेश्वरक न्यायक सामना करबाक रहनि। ओ महान राष्ट्र बनि कऽ दोसर देशक लेल नमूना बनि गेल छलाह। ओ एहि सभटा बातक बड नीक स्पष्टीकरण दऽ रहल छलाह। किएक तऽ यहोवा की वाणी अछि, हम अपन सौगन्ध खयने छी जे बोस्त्रा एहन उजाड़ल जायत जे लोक चकित भऽ जेतैक आर हुनक उपमा दऽ कऽ निन्दा कयल करताह आर हुनक गाम सदामक लेल उजड़ि जायत। यिर्मयाक पोथी 49 अध्याय आ तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। एकर आखिरी प्रभावके एक बेर आर देखियौ कि लोक जतेक हुनका उपमा दऽ कऽ निन्दा कयल करताह आओर हुनक गाम सदाक लेल उजड़ि जेतनि। बोस्त्रा नगर पेटराक सेदोम अछि, ओ चट्टान सँ भरल नगर एखनो अछि आ ओहि नगरक स्पष्टीकरण हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ओतऽ केओ एखन नहि जा सकैत छथि बड आसानी सँ, किएक तँ ओहिठामक भय मनुखक हृदय मे रहबाक चाही। दोसर गप मे, जँ अहाँ परमेश्वरक लग जा रहल छी तँ परमेश्वरक भय अहाँक हृदय मे रहबाक चाही कि हम अपवित्र भऽ कऽ हुनका लग मे नहि जा सकलहुँ हेँ। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम भऽ रहल अछि। दशमीक नगरीक लेल भविष्यवाणी। दशमीक विषय मे हमात और अर्पदक आशा टूटल अछि, किएक तऽ ओ खराब समादक सुनने छथि। ओ गायल गेल छथि और समुद्र मे चिन्ता अछि, ओ शान्त नहि भऽ सकैछ। दशमीक बलहीन भऽ कऽ भागि जयबाक विषय मे सोचैत छथि, मुदा कपकपी हुनका धयने छनि। जच्चाक जकाँ हुनका पीड़ा उठल छनि। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 49 अध्याय आ तकर 23 आ 24 पदमे देखैत छी। दशमीकक संसारक सबसँ पुरान बसल नगर कहल जाइत अछि। एहि तरहे हमरा लोकनि एना बाजि सकलहुँ हँ कि आजुक युगमे, जाहि युगमे हमरा लोकनि छी, एखनो एहि नगरके लोक देख सकैत छथि। जे एहि बातक ऊपर अपन दावा करैत अछि जे दशमिकक नगर संसारक सबसँ पुरान नगर अछि, तहन हमरा लगक विषय वस्तु ई नहि अछि कि दशमिक सबसँ पुरान अछि बा आर दोसर कोनो। हमरा सभक प्रश्न इएह अछि कि परमेश्वर जाहि वचनके देलनि ओहि वचनक पूरा कयलनि। प्रभु आजुक दिन अहाँक वचन दऽ रहल छथि यीशु मसीह कि हम अहाँक संगे रहब, अहाँक नहि छोड़ब। तेकर अर्थ इएह भेलै कि प्रभु अहाँक संगे रहताह और अहाँक नहि छोड़ताह। हँ, जँ अहाँ प्रभुके छोड़ि देबनि तहने प्रभु अहाँके छोड़ि देथिन। कहल गेल अछि जे नगर तऽ विनाशक अर्थात जाहि नगरीके विनाश भऽ जेतैक ओहि नगरके प्रभु बचा सकैत छथि। जाहि नगरके प्रभु उजाड़ि देतैक ओहि नगरके केओ बसा नहि सकैत अछि। ई पुनः अपन अस्तित्वमे कहियो नहि आबि सकैछ। मुदा जाहि नगरीके प्रभु अस्तित्वमे रखबाक प्रयास करैत छथि वा राखैत छथि तकरा केओ अस्तित्वविहीन नहि कऽ सकैछ। दशमीक नगर नामक नगर अछि आ लगातार अखनो अछि। आजुक युगमे ई सीरियाक राजधानी अछि। आजुक युगमे अर्थात जाहि युगमे अहाँ वा हम छी, आजुक युगमे ई नगर सीरियाक राजधानी अछि। कादेर हाजोर एलामक विषयमे भविष्यवाणी। आब एहिठाम दू बहुत समृद्ध नगरीके विषयमे भविष्यवाणी अछि। ओ नगर छल कादेर आ हाजोर। हमरा सब एहि नगरीके विषयमे बहुत किछु नहि जानैत छी। हुनका सभक कहल गेल छलनि, अर्थात राजा नबूकदनेस्सरक नजरिमे ई नगर आबि गेलैक आर राजा नबूकदनेस्सर ओहि नगरीके देखलनि जे ई बड्ड समृद्ध नगर अछि, तेँ हुनका एहि दुनू नगरीक ऊपर किछु लोभ बढ़ि गेलनि आर ओ ओतऽ प्रभावी होयबाक प्रयास कयलथि आर ओ ओतऽ जा कऽ प्रभावी भऽ गेलाह। किएक तऽ प्रभु हुनका सङ्गे रहनि, प्रभुक शक्ति हुनका सङ्गे छलनि, प्रभु हुनक शक्तिके बढ़ाबैत छलनि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि शनैः शनैः आ दिन ब दिन हुनक शक्ति आ सामर्थ्य बढ़ल जाइत रहनि। आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि जे नगरीके प्रभु बसौने छथि ओहि नगरीके केओ खतम नहि कऽ सकैछ। आ तकरा बाद एलामाक विषयमे सेहो एकटा भविष्यवाणीके हमरा लोकनि देखैत छी। कने अहूँ देखियौक। एहि बातक एना बताओल गेल अछि अध्याय 49 के 35 पदमे, सेनाक यहोवा एना कहैत छथि, ध्यान दियौक, सेनाक यहोवा एना कहैत छथि जे हम एलामक धनुक जे हुनक पराक्रमक मुख्य कारण अछि तोड़ि देब। एकर मतलब इएह भेलैक कि ओहिठामक लोक बड पराक्रमी होइत छलाह, ओहिठामक लोक युद्ध विद्यामे निपुण छलाह, एहि तरहक विद्वानक मत छनि। मुदा ओ प्रभुक प्रतिपक्षमे जहन अपन धनुक उठौलाह तहन हुनक पराक्रमके प्रभु नष्ट कऽ देलनि। तेँ एहिठाम 35 पदमे लिखल गेल अछि जे हुनक पराक्रमक मुख्य कारण अछि तकरे हम तोड़ि देब। एलाम तऽ नष्ट भऽ जाइत, मुदा ओ अपन बातक बड नीक नहि बुझलखिन, अर्थात प्रभु परमेश्वरक बातक नीक नहि बुझलखिन। बहुत बेर हमरो सब एहि बातक अनेरे लऽ लैत छी। आब आजुक दिन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः अहाँसँ भेंट हैत। बहुत बहुत धन्यवाद। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहै। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।